पानी हमरा पुतो नहीं होतो। हे भर ना कनी रे, कपड़ा खींचा के है। तू जे हमरा टहल अरबै छे आ हम कहै छी तऽ तू करै छी। रे इतने बड़का छे, ओते बड़का जिद कथी ला धइने छे तू से कता? कथी ला, कथी ला? तू हमर मतार बनबे। हमरा चाही तऽ चाही। चाही तऽ चाही, जिद कइने हबे नहीं, बड़का पढ़बे लिखबे से नहीं, जिद धइने हबे दोसर चीज के। हट जा ए जैसे। नहीं किन दे भैया। नहीं। कथी ला मुंह तकले? नहीं करबे काम तो भाग ना ऐसा। तो मुड़िया भी दै हबे। नम्हारी जमाबै छी, नम्हारी। ई गे किन दे ना। तोरा एक बात कहै छी तोरी समझ में आबी तोरा से कत? एके बाजी किन दे तब कहियो ने कथु किनेबो। हाँ। जे जे कहबे से से कह देबो। हाँ, बर्तनो सब मुझ देबो साँझ क। रे हमर पुतौ नहीं बन, बेटे ठीक छै। हट हमर से जो। नहीं किन देबी? जो ना पार कर ना। पापा कहाँ है? पापा कतौ गेलै तोरा से कर मतलब, जो पार कर ना। कहै छी त नहीं सुनै छी ए, तू। पढ़बौली है। बड़ी बिगड़ल छै तू, बुझले कि ने? जा का धाय हॉस्टल में भरना रहे वही में। दे तू भोर के साँझ में, साँझ के भोर में खड़ा तो पता चल किन के। देबी कि नहीं? नहीं किन देबो। नहीं किन देबी? नहीं। नहीं किन देबी? नहीं किन देबो। साँचो के नहीं? रे साँचो के, साँचो के, साँचो नहीं किन दे, बुझले कि ना? तोरा ल बजनाइयो बेकार, रुक तोरा आप देखबी छो। डेढ़ बिता के छलान सब बिखे से भरल छै। कतऽ गेलियै? ए, कतऽ छियै? चल एलियै। हाँ, चलि एलियै, कहलियै। आ बेटा कहाँ है? ए, बेटा कहाँ? की चल नहि गेली, कतऽ गेल रुस फूल कसे? तोरी के एगो छोरा के ने समारी अभी कहै छी कहाँ ओकरा लगे साइकिल बना देलियै तऽ पंक्चर छली कते ने कते दिन से। साइकिल नहीं चाही। कथी चाही? चाही एते बड़का बड़का मोबाइल। हाँ, तऽ हमर बेटा है तऽ एतबा बड़का मोबाइल लेतै? रे ओकरा तऽ एते बड़का मोबाइल कीन देबै। एरोप्लेन कीन ना दिया, आ चढ़ा ना उड़ा दिए सीधे। हाँ, तऽ हमर बेटा है तऽ ये मऊ के खाली तोरे में खर्च करी हम के? हमरा में कथी के खर्च कर छी? हाँ, आ ई? ई कथी? ई होने पेरो, ओने रहो। तऽ हमर बेटा मोबाइल ने लेतै, ओने रहतै। पढ़ती ना, मोबाइल दियो ना चलतै। तोरा मन में हौ कथी? किछो नहीं। तऽ चुप, कहाँ से कह गेलै कतौ छोरा? नहीं पता कतौ गेलो रिस्क। बेटा! बेटा करैया। बेटा, अर्जुन! ए! बेटा! बेटा! देखी तऽ अर्जुन बेटा सुन तऽ रे, उठ तऽ, उठ तऽ, उठ तऽ। आ कथी भेलै बेटा रे? दे छोड़ा ना, हमरा कथी भेलै ना। सुना ना, तोरा लागि साइकिल आनि देलियौ पंक्चर, साइकिल पर चढ़िया आ सिखिया। हम नहीं सिखबे, आगि लगा दो साइकिल में। कथी तू बजै छै अर्जुन रे? ई टोला में केकरा है साइकिल? आ तोरा हम देख शौक से आनि देलियै अपना बेटा के साइकिल। आ लू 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 लू। हमरा नहीं चाहिए साइकिल ताइकिल। एते मनाबै छौ अर्जुन, कथी कथी तू रे? चल तोरा हम आइ बाजार में लऽ जेबौ तऽ चॉप खियबौ, कचरी खियबौ, मलपुआ खियबौ। आ हमर कपारो खियैहा। रे कहला तू रुसल छै? कैला? मतारी कुछ कहलकू? कहता कह ना, मतारी कुछ कहलकू? तो मतारी निकल के तो के कहलकी? कथी कहलकू मतारी? कहता कह ना किनका। आइए सुनू तऽ ए अभी हम बजबै छी। ए कतऽ गेली तू? तू टेंशन नहीं कर, तू भेलू ए कहाँ छी? रुक ना, हम छी ना। कथी ए, बात आइए बैठ, जाइ छी? आइए बैठू तऽ यहाँ बैठू तऽ। बैठू तऽ बैठू, कथी? आइए एकरा कैला कुछो कहै छी? हम कहाँ किछो कहलियै एकरा? तऽ कैला रुसल है? अहींके नाम कहियै ई। कहले कते बाजी कहू जे अरे कथी रुसल? बेटा, मतारी जे कहै छी सही बात कहै छु? हैं? कथी कहै छी कि एते बड़का मोबाइल लागे रुसल कहाँ दुनी। ओते बड़का नहीं, एतबे टाके मोबाइल। अरे बेटा, तऽ पढ़बे लिखबे तऽ मोबाइल अपने तू तोरा हो जो। अभी तू पढ़े लिखे वाला मोबाइल लेबे। तू से कहलू गा? अरे तऽ मतारी जे कहै छी कोनो खराब कहै छी तोरा? जो हमरा मोबाइल चाही आ तऽ सुन चाही। बेटा, नया पैंट किन देबौ, नया शर्ट किन देबौ। हे एगो चल ना मेला घुमावे ला जो, तोरा चश्मो किन देबौ। नहीं, हमरा मोबाइल चाही। रे नया साइकिल कैसा देता? एते कहीं जिदा भेल ये धिया पुता रे। कहीं के टाके कहै छियै तऽ यहाँ से आ तू पढ़बे नहीं छै, किनके बड़का मोबाइल लिख दे, लोग कथी कहतै? तो मोबाइल किन देबो तऽ तऽ पढ़बे। एगो बात कह तऽ, तू मोबाइल लऽ कऽ करबी की रे? बोल, कथी करबे? चलेबै। चला कऽ कथी करबी? कथी करबी तू मोबाइल? केकरा से तोरा बात करे के बुझू? तू प्रधानमंत्री छै, एहि गांव के मेयर छै जे तू बात करबी? धिया केकर पुता है। फोन तू तोरा लऽ से कह। चल कपड़ा किन देबो। सुना, हमर बेटा है, हमर बेटा बुधियार है। कहै छियौ कनिके टाके मोबाइल किन दे ना। हाँ, कनिके टाके बड़का में कथी के देख फरक? बेटा, ओना नहीं कर। तोरा चल आई, तोरा हम नया भेस्ट किन देबो, घड़ी किन देबो, जूता किन देबो। ओ सब कहाँ कह लियोगा? तो मोबाइल लोग के की करबे, लोग की कहतो? कथी करी मोबाइल लऽ कऽ चलेबै? कथी चलेबी? ककर फोन होतौ तोरा मोबाइल में? हम ओते नहीं जान छी, हमरा मोबाइल चाहिए, जो ऐसे जा ऐसे। कते नौटंकी करे? प्रीतु हां चुप ना, नौटंकी करे छे। आई दिन से हमर खाना नहीं बने। ए, देखी रे तू हेते बड़का भऽ गेलही से रे। देख कोने लगली रे बेटा रे, रुक तो रुक, चुप तो चुप तो नहीं काटना। किन देबो रे की रुके ना, किन देबो किन, चल हम किताब किन देबो, भेलो कॉपी किन देबो, पैंट शर्ट किन देबो, कि मोबाइल लागी तोरा हम लोग की कहते? कि देखी ना असगर वो अपना बेटा के बिगाड़ी छी। तो ही पढ़िया जा ना, हम आई दिन से कते नहीं गए। देखी तो देखी तो दे घौना पसारे रही। रे बेटा रे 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 मन खराब हो जतौ। खाना नहीं छी खाले काल से। ए खाना नहीं खाने, खाना नहीं खाने बेटा रे, ए खाना ना हो खाने की जाने के लिए? अहाँ घर में रहै छी कि कतऽ रहै छी की जाने के लिए? हे भगवान। अच्छा हो सुन, उठ उठ उठ, तोरा मोबाइल लेबे ना? हाँ। आय चल चल। कतऽ चल? चुप यहाँ एगो बेटा बिगाड़ ना दिहो, जाओ जाओ जा ना, एरोप्लेन के तो किन देबा उड़ा देब सीधे। देख देख फेरू कना देलके रे, चुप ना। नौटंकी करी हब। असगरुआ के बेटा है असगरुआ, बुझले कि नहीं? दलाई जब असगरुआ। चलो ना। अरे चुप, चल चल एकर बात न कर तोरा हम चल किन दे चल। कितना जे चिकन बात के तो दुनू के तो तेहने है, जे न बाप होते न बेटा, कोई न सुधरत। कते निमर है साउंड गजब है के कैमरा नहीं है। अरे मस्त। 3 दिन से दाइ के काम नहीं होई छै। हां, तो रौदा में जाओ ना, रौदा में काम कर। काकी देखियो ना, हमर पापा मोबाइल किन देले है 30,000 के है। 30,000 के? हां। बाप रे बाप, तोर बाप मोबाइल किन देल? भाई मोबाइल के लागी हम जमा 3 दिन नहीं खाना खैली है, तब किन देल की है। बड़ बहादुर के काम करेला तब। हां 3 दिन 3 दिन भुखले कते निमन है, देखियो ना 3-3 टा कैमरा सब है। आ दोनों के फोटो खींच दे, बड़ निमन आए। नहीं नहीं नहीं, हमरा फोटो खींचे के नहीं छै। बाप रे बाप, तोहर बाप एते होशियार छ ना से 30,000 के मोबाइल किन देल। हां तई पर किन देल के आ ते में 3 गो कैमरा हो ना? हां 3 गो है। हां, एगो में तो अपना बाप के फोटो खींच खींचिया, के एगो में तो फोटो अपना बड़ मतार निमन के। है। हां, हमरा तो फोटो नहीं खींच, तो अपने बाप अपने मां के फोटो खींचिया, एगो में तो अपना खींच लिया। हां कहलियो घीच दे बड़ी छियै तऽ। होशियार, एते टा के उम्र में 30,000 के मोबाइल किन देलक, काल बना तो तू बड़का आदमी बनबे। एहिमे साउंड सब बड़ है, बड़ निमन गाना सब बजी है। हां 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 त बियाह में जैसा टा बुक करेला बड़ निमन साउंड होता। बड़ नीक छौ बाप बाप। केहन बेवकूफ एकर बापे जे मोबाइल किन देलकै। हां जा जा। अर्जुन, ये अर्जुन देखै छी वही में लागल रहै छोटे एकटा ढोलना किन के। हां वही में लागल रहबे कि काम धंधा होता है? रे सुनै छै कि नहीं सुनै छै कि बहिर भ गेलै आब? कथी पढ़लिए होमवर्क बनेले स्कूल के? आइ स्कूल के होमवर्क बनेले का? गेलू के ना बना लेबी ना। आ ट्यूशन कखन जाय पढ़ा? ट्यूशन जाबी कनी देर में। कखन टाइम भेलै कि नहीं भेलै? देखी तक तो समय भेलै। ई सुनली तू धैले मोबाइल। कथी मोबाइल धर। कौन ना कथी भेलो? तोर बाप ना यारू माथा पर चढ़ा के ना चाबी हो, एक दिन माथा पर बैठ लिया मुझे बाप के मुड़ी पर, तब पता चलती जे केन भाव मिली। तो सुन ली कथी? सुन ले सुन ले ये कथी भेलो? मोबाइल धर ना, मोबाइल मार, मोबाइल मार। आब तो भा जेबै ना मोर भाग जाए जैसे कि जो आप ट्यूशन पढ़ो। कैला ले लियो? कथी ले लियो? हम किने छम ले लियो। जाइ छी ना दे तो ना। मोबाइल लगा दे पढ़। मोबाइल ले ना मिलता मोबाइल। जे जाइ छी दे। कथी कथी भेलिए? मोबाइल छीन लेलकियो। आय मोबाइल मोबाइल छीन लेलको? हां कैला? कथी ला छीन अपने लेलियो? मने। अपने मने केला मोबाइल छीन लेलिए? अखन तक ट्यूशन गेले पढ़, हैं मोबाइल ले रहते भर दे। ई रे सुन त बेटा, तोरा तू जिद कैले 3-4 दिन नहीं खेले तो मोबाइल किन दिलियो, आ जब मोबाइल किन दिलियो तो तिनका पढ़ू पड़ी हम ना। तो कहम मोबाइल दऽ दी, हम जाइ छी। हां मोबाइल लगा दे हाँ, पढ़े तो ला। आओ तो ओकरे से जिद छी दे न दियो। दियो सब वही जे करना ना बिगाड़ा में ना, दियो। एक दिन जब बेटा हाथ से बेहाथ हो जाए तब पता चलत। मोबाइल देलको? हां। अब तू बढ़िया से पढ़। हम जाइ छी। आ हम तोरा पूछी छी जहिया से जे तू मोबाइल किने लिया तहिया से तऽ भरि दिन मोबाइले में रहै छी लागल तऽ तू केना कऽ के पढ़ै छी रे? मोबाइले में पढ़ रहै छी पापा, देखो तऽ तू बुझी छ? अरे हम बुझती तऽ हमरो रहत मोबाइल ना। आय सब चीज मोबाइले में होइया। तू मोबाइले में पढ़ ले छी? हाँ। मोबाइले में बियाह क्यों ना कर लेते? वही में कर लेते बियाह हो। हे रे सुनू ना, आजकल तऽ मोबाइलो में बियाह होइ छै। आहू काना ले दोसर एकटा रो। अब हमरा तऽ एगो भेल है, एगो जब मन तऽ औरो करी दे, एगो कर ली। हाँ पापा करबा। रे करबो से न देखै छी जादू तब न करबो। मन तऽ है वना। जहर खिया ना तू मर जावे तो चले जाबे। हम जाइ छियो। आ जो। सब न टंकी करे घर। सुनू ना, ओने मजाक खेली आइ हम केना बियाह करबै? अब अहाँ के छोड़ के हमरा दोसर बियाह कैल होतै? ए हाय। बरसत पड़ता बनी छत में। आ सत बार तऽ आजकल के कोन मर्द है, सबके मन होइ छै कि 3 गो 4 गो बियाह होय। तऽ जाउ मजबूर करू। नहीं एक गो बियाह रहै छै कहने। बन जा कृष्ण कन्हैया, गोपिया रखने रहिया चारू भर। तू सतयुग रहती तब ना, तो कलयुग है। चला जा वही में तहु। सारा हम बर्बादे भ जाए। कैला? आ तो छोड़ू उ बात सब, हम बुझली अहाँ के झगड़ा करे के मन है। हमरा खाना चलू खाना पाना दी। जाओ गोरा दो गो लग कभी छन। बाप रे गोरा तो गु लागल ये। कते गेल छलियै? पान दुकान पर बैसल छलियै। तो जे कथी छलै? ई पंचायती के बात होइत रहलै। बस पंचायती जा गोरा दोगा। पंचायती पंचायती करैया। अपन घर के तो सम्हारे न सके, दुनिया के जाय सम्हार। सब केना देखै छियै? देखी ना कते ए हैया नहीं देखै छियै तऽ बैठल छै मोबाइल ला के। देखैत छी अपनो सुधरल है, सब धिया पुता के सुधार कल क्या टा कते सब देखो धिया पुता के कहीं राखना छै। इहे काम कर छै असगरुआ, मोबाइल कीन देलकै आ सब अपना अपन बेटा के बिगाड़बो कर छै आ लोगो के धिया पुता के बिगाड़ै छै। पूरे गाम के धिया पुता के ई ससुरा खराब। ए अपनो बिगाड़ छियै, सब धिया पुता के बिगाड़ै छियै। कथी कहै छियै हम? ए इनको दिमाग ना तू तऽ खराब भेले छै, पूरे गाम के धिया पुता के तू खराब करबी। हम खराब कर छी? पागल भऽ गेला की? देखि तऽ हम ही पागल भऽ गेली रे। कथी कर छली हम? कथी कर छी? कथी देखबै छी धिया पुता सब? जानो चुपचाप। हम तऽ जेबे करब। पहले हम ही चुपचाप जाओ, रुक अखनी देखाबै छी तोरा। चल चल छोड़ू। चल चल चलू तऽ। कत्ता कहाँ से चलि अबिहे, देख रे देख अपना सब। चलू एक कहै छी असगरुआ के। पूरे गाम के धिया पुता गोटा पढ़तै ना में? नहीं पढ़तै की? जा कहबै ने जा एकरा मन ठंडा नै छै। ये असगरुआ ये। हे असगरुआ कतऽ छलै? सुनै छै? जेना बुझे कोइ है नहीं घरे। हे असगरुआ। हे हल्ला करे जा। हे नहीं आता। ए ना। ए देखी तो की है तोरा बा। जा कथी कहै छी दीदी? कथी कहबै असगरुआ कहाँ ये? भीत हां कथी भेल भौजी? ये ये सब करता है अहाँके बेटा। अरे बा कथी भेल से? कथी भेल? उ मोबाइल कीन देन जे 30,000 में सब धिया पुता के देखबै ये बैठा के। कथी कथी कौन कौन चीज सब देखबै? पूरा गाम के धिया पुता कोइ समझता सब बिगड़ उछारा। हां हे हमर बेटा एगो नहीं छला तो पढ़ित रहली कह जे एमे पढ़ाई होइ छै। हां हां की पढ़ैया मोबाइल में कहै छै ना। आ नहीं है। हम की जान गेलियै अहाँ के शुरू में कहैत रही मोबाइल तोबाइल नहीं दियौ। कता है उ सार कता है? सालू न देखै छै अपन बेटा। दिनमा के ढेर नहीं है, दिनमा के ढेर ओइए बैठल छलियै। दू तोरी के भौजी तऽ हम कहै छी अपना बेटा के छोड़बे तोर के सब के धिया पुता के उ तऽ हमरा कहे पापा हो हम पढ़ै छी एमे। हां हां पढ़ै छै, चलू तऽ पढ़ैया तऽ चलू। पूरा गाम के धिया पुता के पढ़ा देलकै। उछारा। हां। आइ ओकरा हम सीधे बांस जकाँ चीर देली ससुरा के तऽ फेर के चलू तऽ कता है? चल चल देखा दै छी। तोरे वजह से भेलैया ना। हां चीरू के नहीं आब आ माथा पर नाचिए कि ना? नहीं दांत केला बाबी छै, चुपचाप रह ना, देख ने कले मछी। हां देखा। आइए चलू ना और देखो ना नाम कमबैया स्कूल बेटा। खोल ले सब के पढ़बो देखिए। अरे कथी कर छी तू रे? पढ़ा रहल ये क्लास में। सुन त एकरा मोबाइल है तेरे। अरे ससुरा तोरा दियौ ना। तोरा तो तू अपने बिगड़ने से सब के क्या रे छी तोरा अपन में हम कथी रे? हां आई लागी मोबाइल किनवा ले तू। पढ़ै छी आई लागी मोबाइल किने ले तू। आई आई लागी मोबाइल किने ले। हां भाग ले के भाग हां पप्पा भाग कर लगे छै मोबाइल दादा। मोबाइल दियौ मोबाइल। मोबाइल हमरो गिरते हमरो गिरते हमरो ओहे लागी तू ओहे लागी मार दियो मार दियो। आई आई लागी तू मोबाइल किने ले। आई अब पूरे तू लोग परो सब कोई छै तू हमरा बात सुनाबै छै मन में कदी रे ससुरा। आई कमबैया दादा मोबाइल देबे तोड़ दे खा तोड़ दे तोड़ देबो हम चिरी देख रे चिरी जा हमरा। आई एगो से 3 गो कर देबो हम। चला चला आई यार तू घर पाती पाती दाग देबो ससुरा हम। खाने दिया एकरा। बहुत फेर मोबाइल ल लेलके। देखी ना कोनो बहाना से हम लेबे करबै, फेर नहीं खेबै आ अपने मने देते। हम जाइ छी घरे, खाने नहीं खेबै, अपने दऽ देते।